नमस्ते, हम रुचि आबि चुकल छी अपन चैनल मिथिला कल्चर पर। सबसे पहले अहाँ सब गोटे के स्वागत करै छी और आइ हम लऽ कऽ एलहुँ हेँ नवरात्रि दुर्गा पूजा के बारे में, जे काल्हि से शुरू होबऽ जा रहल छै अछि। काल्हि कलश स्थापना अछि दुर्गा पूजा के। अपन सबके मैथिल में, हिंदू समाज में दुर्गा जी के पूजा, नवरात्रि के पूजा, जे 9 दिन माता के स्वरूप के पूजा कयल जाइ छनि, बहुत धूमधाम और तन मन धनसँ पूजा अर्चना कयल जाइ छनि। तऽ अहाँ सब गोटेके बहुत बहुत शुभकामना। तऽ चलू जानै छी माँके 9 स्वरूपोके बारेमे, 9 दिन जे पूजा होइ छनि से कोन कोन माताके पूजा होइ छनि ताहिके जानकारी दै छी हम अहाँ सबके। पहिला दिन प्रतिपदा तिथिमे माँ शैलपुत्रीके पूजा होइ छनि। द्वितीय तिथिमे होइ छनि माँ ब्रह्मचारिणीके पूजा। तृतीय तिथिमे होइ छनि माँ चंद्रघंटाके पूजा। चतुर्थी तिथिमे होइ छनि माँ कृष्णमांडाके पूजा। पंचमी तिथिके माँ स्कंद माताके पूजा होइ छनि। षष्ठी तिथिके माँ कात्यायनीके पूजा होइ छनि। सप्तमीके माँ कालरात्रिके पूजा होइ छनि। अष्टमीके माँ महागौरीके पूजा होइ छनि। नवमीके महानवमी होइए और दशहराके दिन माताके विसर्जन होइ छनि। तऽ ई 9 दिन माता देवी, माँ देवी दुर्गा के पूजा होइ छनि। माँ देवी के 9 स्वरूपे के पूजा कयल जाइ छनि और बहुत खास पूजा त्योहार मानल जाइए माता दुर्गा जी के। सब आदमी, सब भक्तजन अपन श्रद्धा पूर्वक उपवास राखै छथि 9 दिन के माता के लेल, अपन इच्छा मनचाहा इच्छा के लेल सब गोटे के भेटै छनि। जिनका जे भी इच्छा रहै छनि पूरा होइ छनि। तब पूजा अर्चना धूमधाम से उपवास के साथ में करे जाइ छथि। बहुत धूमधाम से मनायल जाइए। तो अहियो बेर सब आदमी मनाउ। सब आदमी के दुर्गा पूजा के बहुत बहुत शुभकामना और मिथिला कल्चर संस्कृति से जुड़ल रह के लेल अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिल।